या जूता चप्पल लै जाय जाबै ये। सेकेंड हैंड। सेकेंड हैंड जूता चप्पल बिक्री होइ है, अबै जा, बड़ सस्ता। जूता चप्पल लेबै ये सेकेंड हैंड। हाँ, यूज कैल है, 6 महीना साल भरि यूज कैल जूता चप्पल लै जाय जाओ 10 रुपये। हरेक माल 10 रुपया, 10 रुपये। दोकान में जायब तऽ ठका जायब, एहिठमा आउ, एहिठमा लै जाय जाओ जूता चप्पल। बड़ जाय या जूता चप्पल लै जाय जेबै दीदी सब ये। हरेक माल 10 रुपये जूता चप्पल। 10 रुपये है हरेक माल, सेकेंड हैंड जूता चप्पल, 6 महीना पेन्हल, अबै जाओ। प्रैक्टिस कैल है जूता चप्पल लै जाय जाओ। 2 महीना के पेन्हल है। सेकेंड हैंड माल लै जाय जाओ, सेकेंड हैंड माल करे कमाल, अबै जाओ। हरेक माल, हरेक माल। हरेक माल है 10 रुपया जूता चप्पल लै जाय जा, 10 रुपया। जूता चप्पल लेबै। ए, पहले ना हला करने फिर जाओ। जूता चप्पल बिकाय है 10 रुपये, लाना ला 2-3 जोड़ा। हरेक माल 10 रुपया, 10 रुपया। जूता चप्पल है। जूता चप्पल गाम घर में बेचै छै हौ। बाजार बंद है तऽ कथी करिए तऽ आबि जाइ छी। कहाँ केहन छै राखल तऽ? बढ़िया है, केहन के की बात है, सेकेंड हैंड जूता चप्पल रहै है केहन। अखनी ओहो नहि भेटै है, बंदी है ना, माल नहि अबै है बाहरा से, तऽ जते पुरनका पुरनका छै सब बेचै अबै। हौ, एगो बात कहब? कथी? हमरा बुझाइया हँ कि सबटा जूता चप्पल चोरी वाला छै। नहि, ए? 2 महीना यूज केने एहन छी। बात नहि बाज, बूढ़ छा तऽ बूढ़ जकाँ बचि कऽ रह। हँ, ओहन बात बजबो नहि कर, बुझला कि ना? भाई छ कि सार छ? भाई कहै छै 2 महीना यूज कऽ के बेचै छियै। यूज के मतलब सेकेंड हैंड जे पुरना पुरना रहै है ना, ओकरा जे है से धऽ दी। तऽ कतहु कोनो गहिक कोनो आदमी भी गेल, कोनो काम लागल, पेन्ह कऽ चलि गेल, फेर धऽ देलक। तऽ तेना छलै रखने, अखनी बन्दी है तऽ उएह बेच कऽ गुजर करै छी। तऽ तू चोरी केना करै छह? ला ना, ला ना, 10 रुपया जूतो है, एते चिकन जूता। हम दू तऽ साल नहि लेबै। पेन्हल। हौ, आँय? हम तऽ नहि लेबै, आब देखै छियै कनिया लेतै केना करतै। कहाँ ना लेडीजो लेकिन चप्पल एकोटा सब हमरा मारि निमन नहि बुझाइ छै। ले हौ। देखै छह लेडीज लेडीजो चप्पल सब। चप्पल आउरी है। आ, ले, ले। लेडीज हम कथी करबै कनिया? बजाब 10 कनिया। रुपया बेच देबै, कथी बेकार भेल जा बौआइ ला। एम्हर आबऽ तऽ कहऽ तऽ कथी छै तऽ? कहा ना जूता चप्पल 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 लेबह तऽ आबह तऽ देखह चप्पल बेचै। हाँ। माय, हमर चप्पल तऽ ओहि दिन चोरा लेलकै के दुना धोछिया हवा से। ए हाथ कोई चोरोने। लू ना, लू ना, कहू ना कथी लेब, कहू। पुरान धुरान है। हाँ, हम उहे तऽ कहलियै सेकेंड चोरी हैंड वाला माल है की है है। दीदी, ये परसो है एगो, देखै छियै परसो है, लू ना। पर्स नहीं चाहिए हमरा ला, पर्स कते गर्दा या बाजार ओहिना जायब या यहाँ में देखो तऽ ये स्टैंडर्ड लागत, कनि टांगि लेब, टांगियो तऽ देखियौ तऽ। आया है चप्पल 10 रुपया, 10 रुपया। हाँ। बाबू। 10 रुपया सेकेंड हैंड है तऽ के लेतै, ताहि दुआरे 10 रुपया बड़ बिकाय, भरल छिट्टी छलै, 2 छिट्टी बेचलियै। ले देखा ने पसंद तऽ जा। नहि बाबू, जूता लऽ लू ना मॉर्निंग वॉक। नहि नहि नहि, हम तऽ कहै छियै छोड़ि दह, जा जा हो, नहि लेबै, चलि जा। केकरा बजबै हे बादशाह, बुझलियै? ककरा कहबै, ककरा अथी करबै? धिया पुता के चप्पल बहुते बिकाय। अथी आ वाला सियान नहीं है? कथी वाला? कथी कहे, अथी वाला जूता वाला नहीं रखा? जूती कतौ जाके टाइप के। जूती टाइप जूती में। टाइप। बाबू, अहूँ लऽ लू ने। के एकर? नहि नहि, कनि हम नहि एकर लेबै। जोड़ी ताकऽ पड़तै, धरू तऽ। ककर जोड़ी है? ओकर। मरिए के पीछा। ओकर जोड़ी का काल कुत्ता लके भाग गेलै। नहीं है, जोड़िए नहीं है एकर। कुत्ता लके भाग गेलै, एकर जोड़ी है। ताकि कऽ आनबै तऽ कहू। आँय? ई तऽ हमर जूता जकाँ लगे। मंदिर ओहि दिन गेल छलै शनि के, हाँ। तऽ ओहि दिन चोरी कऽ लेलकै एकटा, एकटा हमरा लग। मत एकर लग केना एलै? कहली कथी, ओकर जोड़ी कहाँ है? हमरा दियौ तऽ जोड़ी हम लेबै ये 10 जोड़ी रुपैआ में। कतऽ धऽ देली? कुत्ता लऽ गेली। कुत्ता लके। कुत्ता कुत्ता पहने एहन जूता से लऽ गेलै। बाहर में रखबी तऽ काटि लिहे, तिरी तिरी कऽ काटि लिहे। ओने बाहरे में छीटा छाड़ा धऽ देलकै, कुत्ता सबके लऽ। सबके जोड़ा छेबे कयल छै, ओकरे ओकर केना जोड़ा के लेने है? ऊ देखला के नहि निमन। ला हाँ ना, काल्हि खिना आनि देब, अखनी धरू ने एकर। ओकर जोड़ा अहाँ काल्हि खिना कतऽ से आनबै? सेम टू सेम आनि देबै एहि गोर के? हाँ। कतऽ से आनबै? कुत्ता लऽ गेल है, ओ नहि बेचबै, ओ नहि छोड़ि दियौ। सुनू ना, अकर जोड़ी हाँ। ना, अकर जोड़ी ई राखू, हम अबै छी बाबूजी, अबै छी हम। हेतै बौआ हो, भरि दिन में कते बेचलै छ? ए, 3 छिट्टा बेचै छी। बढ़िया पाइ कमाइ। हाँ, 2 छिट्टा 10 रुपया दे, कहाँ 300-400 रुपया होइया, दुइयो जूता में तऽ भरि जाइ। तऽ बंद छै फैक्ट्री सब तऽ कतऽ से दोकान दौरी तऽ सब बंद कतऽ से आनै छै ए अब छड़ा यो नहीं है माल सामान उहे काम कहलिएगा करी। कि ओकर जोड़ी नहीं है ना नहीं नहीं है ना कहाँ? नहीं है ना कहाँ है बाबूजी ओकर जोड़ी या है मर मरी ये दैया गे नंबर गे देखू। दोसर चप्पल होते हम चिल्ला दोसर अरे दोसर के है तऽ नंबर देवे है तऽ की हम चिल्ला हम चिल्ला ली नहीं हमर मात्र उ नहीं है हे नहीं है कनिया कतऽ से देखी तऽ है अरे कह कनिया कतऽ हरायल छलै से कह ई मंदिर में मंदिर ओहि दिन गेल। अच्छा ओहि दिन मंदिर के है चोरी है भेलै हाँ यह चोरी 400 रुपया में किनने छी हम दुकान में से ई छोड़ा ना या छोड़ दाना नहीं लेबा तऽ छोड़ हमरा ई बात कह ना तोरा कथी नहि भेटलौ लेबै? कतऽ से कतऽ भेटलै साला सब कतऽ भेटलै आय माल लावे छी थोकिया के ना तेन ए तोरा माल में अनजोड़ा अनजोड़ा मिले छोड़ जोड़ा देना नहीं छोड़ मिले देना है छोड़ आय अच्छा ई जाइ कह छै। ए तोरा चुप तोरा यदि भेट अरे, गेला अरे। ना तोहर जोड़ी भेट गेला तऽ पैसो नहीं लेबा जा अरे हे रे भेट गेलै ने तू मंदिर में लोग जाइ छै पूजा पाठ करे ले भगवान के श्रद्धा भक्ति करे ले अरे चोरी। कतऽ जाके तू सब जे चोरी कर लै छी चोरी खाउ का सब। हम ने चोरी करै छियै यै। हम मारा ता अकरा के अकरा जाय के चोरेलकै के चोरेलकै ई बात के चोरेलकै अरे एकरा हम लटकेबै छै हम सीधे बात के कहबो बात के कहलकै चोरी करेला आय गे या छोड़ देना गे ए उहे छाड़ा लबे हे माल सामान हम नहीं मंदिर में लबै छै छी मंदिर में छै चप्पल चोरै ना जमा गे करिया पूजा करे जाय के चोरी करे हेते रही दैया उहे लाज छाड़ा दे है लाज दे है ये निर्ला जाके कहने जान के मंदिर में नहीं जोतैयो जाके ल एले हम की जाने गेलियो ओतऽ से ले ले है हम नहीं जानै छियै हम तऽ मात्र एकरा हेल्प कऽ दै छी बेचै छी हे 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 काका हे काका हे कान पकड़ के उठ हे काका हे छोट बच्चा है गरीब दुखिया है हे हाँ, गरीब दुखिया के माफ चोरी कर, माफ कर, कर। चोरी चोरी माफ कर कर दीदी हे, माफ कर। गरीब जी हैं माफ कर हे, हमहूँ कर। सब गरीब छियै तकरा कते मुश्किल से चप्पल कीन के दै छी आ तकरा तू सब चोरा ले बोले चार चार ओकरा मार दह मन ठंडा कला चार चार ओकरा मार ना नहीं दह। मारबो ओकरा तऽ हम उल्टा लटकेबो रुक हे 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 छोड़ दह हे गरीब दुखिया है ओकरा जान छोड़ दह हम दमे चप्पल धो देलिया अरे हमर नहि। बेचबे आब नहि बेचबे चल। हम जे जनते चोरी के जे एकरा हम मुंह में हम लाठी ठूसी के बंगा बेटा के सब तो बर्ता बने है लेकिन सब तो हम बर्ता कहाँ चोरी करै छी हमर मुंह चोर जकाँ बुझाइ है जतऽ जतऽ से चप्पल चोरी केने छी चुपचाप ततऽ के रखिया सब हां चलो कतऽ से लैले छी रा कतऽ से लैले छी तऽ के चप्पल ही रा वो बाजार ले गेल चलो ते देखी अच्छा, तऽ हाँ, देखी ले तऽ हम कनिया की धऽ जान गेलै रे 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 मारा। रे अपने मार खा के हमरा कह दे आ गए जमा जमा दे आ गए आ गए दे आ गए जमा जमा कथी बात हो ई चप्पल हम कहलियै दो ये दे गए। हाँ ई के कहलकै एगो छोड़ दे एगो लऽ लिअ के कहलकै हेरो चोराई के तऽ ढंग नहीं चोराई के चलो तो दुओ चोराता तऽ आइ तक नहीं फंसता है ने आइ तऽ नहीं फंसता है ने ई छोरा बौना यात्री टा के जाए हुरु हुरु कह के पूरा हेरो अपना भगत जी बूढ़ा तैयो दे आ तू गए लगे जमा सबटा चप्पल लऽ जो तऽ संजी सबके दाब ले कनि आई राख ले रे ले उठा उठा अब तोरा हम नचबिते लऽ जाइ छौ नटुआ ना है चल न उठा ले जो उठा जतऽ से ने चिता तऽ फेर काल्हि देखलियौ तऽ बुझि ले मारू ना मारू ना मारू ना कहली या दैया या दैया ए चोरबा कहि का गे हमरा मंगनी में केना मारि लगैया मंगनी में तोहरा नहीं कोनो गलती नहीं बाबूजी आज ही दुख करके कोनो सामान की नहीं है मेहनत करके आ ये चोरबा खौका सब के चोरा ले है एकरे सब के कारण से सब मंदिर के लोग बदनाम भऽ रहल छै। हमने जाने छलियै एना होतै से भऽ जाउ चलो रे एहन काम नहीं करबै चल हुआ नहीं चल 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 ना हे माफ कर दू नहीं ककरो कहबै आइ भऽ जा। केहन केहन आदमी सब हुए बाबूजी यौ अजीब दुनिया छै लोग जाइ छै भगवान लग दर्शन करे ले एकदम श्रद्धा से तकरा दादा के लोग चोरी छै आइ काल्हि है डरे से आदमी सब चप्पल नहीं पहन के जाए है मंदिर में तब एक एहि चट्टा सबके कारण छै से है तऽ कहते केहन केहन आदमी तब सब है एहन एहन आदमी सब ए कनिया कथी भेलै हे बाप हे चट्टा सब तऽ हमरे चप्पल लगले हो भगवान हे तरी के चलू हमरे चप्पल लगा गेले हे तरी के